हमरा साली के पेट में छै बौआ, लगैया झमकौआ, लगैया लाइट मारत हेतै हमरा साली के, हमरा साली के। साली जी अब चिंता मत करिए। अरे सारू नहीं है तो क्या हो गया, हम है ना, आपको बहनोई हुआ, बड़का बहनोई। अरे देखिए जीजाजी लात मारी कुम के लात मारे हम। अरे करू के लत हम ससारि रहल छियै ना, आ, दर्द के हम आराम करा दै छी, बुझलहुँ? ए काला साली जी, आइ देखियौ अहाँके दीदी जिंदा रहिते तऽ अहाँके दीदिए रहिते यहाँ न। आइ जा दीदी करोनिया वायरस में जे ओहिमे चित्रा के झटक में जे चलि गेलै, तें अहाँके नंग हम छी। आइ हम छी। जीजाजी हमर मर्दवा तो चल गेले, कोनो दी फोनो नहीं करी से मौगी के नहीं नहीं है। आ यहाँ जीजाजी भऽ के कते हमरा सेवा करै छियै। अरे केना ने फर्ज है मेरा, अपन फर्ज अदा कर रहे हैं। अरे चिंता काहे करती हैं साली? जीजाजी पारी है से नहीं है तो हम क्या हो गया, आपको बहनोई है, सब सुख देगी। जया से आपको पेट में धिया पुता हुआ है तया से हम कोनो कामो करने देती है। अरे बर्तन होता है तो अपने मीज लेते हैं। अरे चूल्हा चौका करना होता है हम अपने अथी कर देते हैं, नीप पोत देते हैं। क्या हमरा बुझाई है कि भूख के मारे यहाँ के पेट में और दर्द करे थे, खाना बना देने छे खेबै। नहीं जीजाजी नहीं, भूख लागली है हमरा, बड़ दर्द करिया। अरे दर्द करे तो हम तो अपन कर उतर लऽ के टकराइए रहल छियै, लेकिन की कहै छी? रुक जाओ, रुक जाओ, खाना हम नहीं आबै छी, खाना आनै छी। जखन के 2 चम्मच खेबै तखन के फसिन बच्चो भऽ जेतै। जीजाजी खाना नहीं चाहिए, हमर सिया के फोन कर दियो ना। अरे सिया के छोड़िए, जीजा के धरिए पहले। जीजा आपके लिए इतना करती है, आप कहती हैं सिया के। जीजा जो इतना करते हैं ओकर नामे जस नहीं लेती है, आ सिया के झूठे में नाम जस लेती है। आलिए लिया। जीजाजी नहीं खाए। कनबा कनबा। आहा, अरे बच्चा केना हेतै जब तक पेट नहीं भरल रहत तब बच्चा निकलबे नहीं करतै। जीजाजी हमरा से कते प्यार करे छियै, कते मानै छियै, कते हमरा कदर करे छियै, जानने हमरा। अरे केना नहीं कदर करबै, छोट साली छी। अरे आब नहीं जाके यहाँ के बियाह भेल तऽ यहाँ से घर में रहै छी, नहीं तऽ कुमार में तऽ यहाँ हमरे ओतऽ रहै छलहुँ। आय आ कते हम आम के गाछी सब में घूमबै छलहुँ, याद ये ना? सब कुछ याद जीजाजी हमरा नया टानी ने हमरा जे सामान लगली ते से हम मानते छियै। आ तऽ केना नहि मानबै, केना नहि मानबै? हाँ, मानैत रहू ना, इएह मानैत रहू। अपन घर दुआर छोड़ि के हमरा एहिठिना हम ओकर नहि रहू नहीं, बड़ नीक लगैया अहाँके अपने मने। अरे क्या करते हैं बाबूजी, आप कहती हैं से ओगरने हैं हम। अरे हम आते हैं आपको पुतो के जानो बचा है, समझे कि नहीं? हाँ, हम नहीं छी नहीं यो, हम नहीं देखबै, जाउ ना अपन घर दुआर। हाय हाय, अहाँ की करबै, अहाँ की करबै यता पुतहु ना? हम देखभाल करबै। बात कहि देत लेकिन हमर मुंह गारी बाबूजी जाती ना होनी। हम तऽ कनि करू के लऽ के टकराइयो दै छियै। हाँ लाज नहि, हम अपना बेटा के फोन कऽ के बजा लेबै। अहाँ चलि जाउ अपन घर दुआर। केना अहाँ बात करै छियै बाबूजी, केना बात करै छियै? अहाँ जाउ, अहाँ बूढ़ ठेर छियै, अहाँ लग सबटा बात नहि भऽ सकैए। जे बात रहतै हमरा साली जी कहतै हम अहाँके पूरा करबै। हाँ इएह पूरा करैत रहू ना। लोग सब हमरा हुइत हुइत के मारने पिय कहै छै, बोलू अन्ना है ओन्ना है, मेहमान के जे है से घर में रखने छै। अहाँके बहु मरि गेल तऽ अहाँ ओतै ओगरने रहबै नहि? अरे बहु मर गया तो आप सब ताना देती है, अगर मेरा बहु जिंदा रहता तो अपने बेचारी आती अपना बहन के करती। जीजाजी दीदी मर क्या नहीं है क्या ना, हम अपना कन्या का फर्ज अदा कर रहे हैं। हाँ अपना कन्या के फर्ज, यौ अहाँ के कन्या नहीं ने है जे फर्ज अदा कर छियै। ए कन्या देखी देखी कन्ना मुंह के खीबै छै, ओकरा से मुंहो लगनाइ बेकार छै। बाबूजी, जा दे जाते हम। ना वनी। हाँ, हाँ, जाइ जाउ छी। ना, यहाँ जाउ ना। दुख नहीं बुझी है, आय? बुझियौ तऽ। क्या नहीं तो क्यों बुझतियो बा? जीजाजी? अरे जकरा लिए मरी ओकरा कोनो गमे नहि। आय। दर्द अरे जब से केकरा लिए पताइ करै छियै। छियै एते? आय। उएह बुढ़बा के नहि कऽ धऽ के दै छियै, आइ अहाँके सेवा जे करै छी के करै? अहाँ दोसरके छियै? कि उया बुढ़ी जीजाजी बा दीदी मर गेलै तैसे कि हम छी नहीं अहाँके आँय? तें तऽ अहाँके के मुँह देख के हम कहना कऽ के जियै हँ छी जीजाजी नहि तऽ हमरा तऽ कोइ बोलो भरोस दै वाला नहि यऽ की कहै छी साली जी खाओ खाओ अहाँ गुमुर गुमुर खा के खाइयौ जे कि पेट भरतै कि बच्चा छाहिल के सोझे बाहर निकल तर खसुआ नि कुतरा डिलार बा एक हफ्ता से दौगा लै है दमटिया तल बिहान दे आ गैलन खाली लेके हम चल अबै छी नीक ना होतौ रे बोहा के पोता ढिला रहा कियो बनू कबा बौआ आ, लुखिया भौजी कहू कथी झक रहल यऽ गच्छा तर बैठ कऽ की कहू बड़ा टेंशन में छी घर के टेंशन बुझै छियै ने माथा के भुका के खा जाइ छै एगो बात कहू बौआ कहू ने की अहाँके बेटा के जे सारू है अयो कते दिन से अहाँ बैठल घरो आर नहि जाइ है ओकर तऽ नामे नहि लिअ रे कते दिन आ हुथि के जे है से ओकरा भगा देलियै गेट से बाहर आ तैयो भागे के नामे नहि लै छै कहै छै हमर बहु मरि गेल है तऽ बहु के अथी सएह के फरज अदा कऽ रहल देखियौ यऽ बौआ रे मौगी में रहल तऽ बाते दोसर रहल जे घर के अंगनो धाम करके चाहे दुनू बहिन मिल कर रहत मर्द हो के की जरूरी है बैठे के यहाँ आँय? वएह टेंशन से तऽ हमर कपार फाटल जाइ है अहाँ के बेटा बाहर में खटाई है आँय अहाँ के बेटा के सारुआ के घर आओ गोर आँय घर ओगरने छै आ हमर अथी पुतहुआ के जे है से होनहारियो छै आ ताहि दुआरे कहै छै कि अहाँके बेटा तऽ नहि यऽ हम ही जे है से ओकर देखभाल करबै ने अहाँ बुते हेतै दैया के दैया के होनहारी में मौगी में हर सम्हारलक आ सब काम कैलक कि मर्दावा से होतै आँय आइयो अहाँ अपन बेटा के कला ने फोन कऽ के बोला लै छी बेटा के आँय फोन करियौ आ कहियौ रे बौआ एना दिन एना रात सब बात कहियौ फोन पर आ कहियौ चट्टे से चल देखियौ युग जमाना खराब है अपन अपन तऽ होबे नहि करे कहाँ अन्य के फन्ना चन्ने सारू से रिश्ता जोड़ाइ से तऽ बात अहाँ सहिए कहलियै लुखिया भौजी आइ हमर दिमाग खुलि गेल हम अखनिए बेटाके फोन करै छियै हँ हँ जाइ छी हम के हम तऽ ई बात सोचनहिए ने रहियै बेटा रहतै तखनिए जे है से सब अपने ठीक भऽ ओहे जेतै ने जकर घर मालिए से आके अपन सम्हार जाउ अहाँ भौजी हम फोन करै छी ठीक है जाइ छी हेलो हेलो हाँ झूना लाल बेटा रे की भेलै बाबू रे की कहियो तू बाहरे ओगर ना घर पर जे है से एको बेर तोरा चैक नहि छौ हैं पहिले ने किया फोन केलहक बाबू हाँ तऽ कहै छियौ बौआ घर आबि जो बुझली तोहर घरवाली के होनहारी छौ आ हम अकेले की करबो आ तोहर सारू आबि के जे है से तोहर घरवाली लग बैठल रहै छौ भरि भरि दिन ऐं भरि भरि राति जे है से पता नहि वएह देखभाल करै छौ की करै छौ नहि करै छौ हमरा घरोमे नहि टपऽ दै छौ अङ्गनोमे नहि तोरा देखभाल में देने छौ तब हटबै देने किया छौ रे हटबै छियै हटबे नहि करै छै कहै छै कि आब अहाँके बेटा नहि यऽ हम ही जे है से ओकर देखभाल करबै ने ताहि दुआरे कहै छौ बेटा रे आबि जो तू आबि जो घरे ठीक छै बाबू हम आबि रहल छियौ अच्छा ठीक छै ले हम राखै छियौ आब हमर बेटा एतै ने तब ओकरा भगेतै तब अपने जे है से सब ठीक भऽ जेतै साली जी ओ जिया जी कहलहुँ कि घरे में चलू ना घर में ओहार है ना जिया अगर जी हम आब तऽ नहि होई उठ अगर बच्चो जे हेतै तऽ ओ तऽ ओहार में हेतै तऽ ठीक रहतै या तऽ देखै छियै चारू बगल खुला है आय खुला डुला में कोई देख लेत तऽ नजर गुजर लगा देतै ठीके कहै छी जिया जी अहाँ। चलू चलू उठू आह, ओरिया के उठू आ आह, आ हमरा गर्दन में राखू हाँ चलू आह, चलू आह। ओरिया के चलू अरे यहाँ के जीजा ये ना आय ओ जिया जी अरे हम नहि रहितहुँ तहन तऽ अहाँके की नहि भऽ जैते आइ देखियौ कते सेवा अहाँके करि रहल छी हम से तऽ देखै छी जिया ओरिया के जी ओरिया के पैर दियौ हाँ चलू चलू आउ घरे मे आउ एहन जरूरत की भऽ गेलै बाबूजीके आ से नहि कहै से फोन कऽ देलक एकाएक सीधे कहिया आबै लए कोनो भऽ गेल हेतै जरूरत के आबै के फोन करलक हमरा आ सारू तऽ हमरा कहलक हन जहियासँ बाहर गेलहुँ तहियासँ भए गेल सारू हमरे एतऽ रहैए ओ रहनाइ भए गेल कोनो तुक छै कनिया हम आ तो भए गेल चाहैया दावा हम दियौ तेँ तऽ भए गेल ओकर कनिया भए गेल मरि गेल छलै आ दोसर पर दावा देतै से हुअ देबै एकरा तऽ हम की नहि हम बतेबै बाप रे शर्म के मारे हम मरि रहल छी घर में हमरा जाय के नहीं मन करैया आ जेबो करै छी तऽ हमरा जे है से भगा दैया कहै छै तू अहाँ जे है से दूरे पर रहू आ कनियो हमरा कहै छै बाबूजी चलि जेथिन चलि जेथिन बाप रे की करू नहि करू हमर दिमाग फाटल जाइए टेंशन से आ बेटो हमर कखन एतै से नहि जानि फोन तऽ कऽ देने छियै एतै तऽ वएह छौड़ा अपन सम्हारतै हमरा की बाबू एतऽ किया बैसल छौ आबि गेलै बौआ रे गोर लागै छौ। आ निके रह की कहियो बौआ रे, शरम से मरल जाइ छी। शरम से मरल जाइ छ? की करी, तोहर जे साढ़ू हो, हरदम तोहर घर वाली ला ओगरने रहै छौ, ओगरने रहै छौ, आ हम जाइ छियै तऽ हमरा कोनो वैल्यूए नहि। कहै छै जे है से दूरा पर बैठल रह, दूरा पर। हरदम घरे में रहै छै। नहि पूछ रे, की की करे हो नहि करे हो से हमरा की मालूम। तो तऽ बाबू देखै छै कमर छै। रे कमहर रहतौ हैं? कमहर रे छै। घर में घुसियाल हौ, घर में देखी ना, घर में। घर में छै। जहिया से तू गेलही तहिया से तऽ घरे में रहै छै। आ गेलियै। बाप रे बाप, दर्द करैया बेसी? अच्छा अच्छा, जे चिंता नहीं कर। अरे तोरी के, हमरा तऽ देखे के बच्चा लागैया कलेजा फटि जायत। तऽ ना सारू करि रहल छै एकरा की छै हमरा कनिया के। बाप रे बाप, मन तऽ या की ने करू, ओकरा तऽ छोड़बै नहि। आ आ ए सारू, इएह सब करै छै घर मे? हैं? देखियो, अरे बाप कहाँ रे बाप, पहिले बाहर निकल। जा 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 जा, केहन बात? कनिया हमर, अहाँ बेटा सब चीज मजा लै छियै। देखियो, एहिमे मजा के कोन कोन बात है यौ? तऽ केना नहि छै? अरे होनहारी है साली जी के, तऽ हम ओकर डाँड़ पीठ नहि दाबि देबै? हाँ, होनहारी छै नहि। अरे होनहारी छै तऽ हमर बेटा नहि छै? हम सब नहि छियै? अहाँके के बजबै लए गेल रहै जे आयल छियै? रे बौआ, कुछो नहि, एकरा कही चलि जेतै, कही चलि जेतै। तहिया से हम गेलहुँ तहिया से किया आबै छी? बुझियौ। आइए एहन जान छलिए को कोलो कैले यहाँ। हम तके क्या हाथ? लेकिन दर्दो ठीक भऽ गेलै। ए, दर्दो ठीक भऽ गेलै। दर्द के तऽ कम से कम हम फर्ज निभाबै छलियै ने, भले यहाँ बाहर में छलियै, लेकिन हम अपन फर्ज तऽ निभाबै छलियै। हमरा नहि चाही अहाँ से फर्ज मिलल। अहाँ एहन खच्चर तऽ कोइ नहि छै। देखियौ। आ फर्ज की निभेबै यौ? अरे सधुर कुछो नहि हे यौ, कुछो नहि। अहाँ चलि जाउ, चलि जाउ, नहि तऽ आब जे है से हमर बेटा आबि गेल अहाँके सीधा कऽ देत। आब हम अपने देखबै आ किछु करबै। अहाँ नहि छलै जे जीजा जी हमरा सेवा कैलकै हँ। यहाँ अकेला ना बोई तऽ छी। फोन से किया नहि बतियाइ छलियै हमरा से? आ कहियो सधुर बतियाइ? फोन करै छलै तऽ अहाँ ब्लॉक ने डालि देने छलियै। लाख के डालने हम छलियै डालि ने? दै छी। आँय? काम बेर में फोन करबै तऽ काम बेर में उठेबै? ए, जे तऽ तऽ हम की बुझै जानै छियै। गेलियै, अपने हम दरो से राति के छटपटाइ बेर के एको बेर छियै, फोन करैत रहियै, खाली बच्चा साढ़ू जेना बटन बटन बतियाइत रहल घर में बतिया। भलाई के तऽ दुनिया नहि छै आइ काल्हि। घर में बतिया के अपन अथी करैत रहल, मालिश सब करवाबैत रहल। मर्दावा से मालिश करबेतै, मर्दावा से हैं? बाप रे बाप। बाबूजी एहनो- क्लब छथिन। तऽ मर्दा मर्दाबा दोसर गोरा छलै कि ओकर बहिनोइए छलै? हाँ, बहिनै भऽ के एतै एकरा मालिश करै लए। रे गाँव घर में नहि छलै? किया नहि या? आशा के हमर बजा कनिया दै केना छियै हम। हम? हमर वैल्यू दै छै, हम तऽ आशा के बजा के मालिश सब की करबा। बाबू तू करै छ बदमाशी बीच में रख के? रे हमरा की कहै छै कह न, कतबो ओकरा छोट पकड़ के भगबै छै तऽ नहि भागै छौ। ले नहीं भगा ना तू, ले ना। तू सब बढ़िया छै। तऽ भगाही ना, भगाही ना तू ही। भागते तू ही नहीं। भगाही। एहन हम देख चालू के बेर जब देखियौ, सधोरि हमरा दऽ दिअ, तकर बाद आँय, सधोरि हम दऽ देबै तब चलि जेबै अपन। फेर ई की बात छी? कहै छी निकलै ना यौ। जीजाजी, जीजाजी यार। बुझियौ, आँय, भलाई के दुनिया नहि छै। बुझियौ सब्सक्राइबर बाबू, आँय, साढ़ूके हम भलाई करै छलियै आ से देखियौ, साढ़ूके ने हमरा धुधकारि कऽ भगा देलक। आँय यौ, यौ सब्सक्राइबर बाबू यौ, आइ काल्हि ककरो भलाई करबै ने तऽ ओ अहाँके साथ बुराइए करत। आँय, अब बुझियौ, हमरा गलत ठहरा देलक। हम गलत छलियै कतहु से अहेँ कहियौ तऽ। अगर गलत रहबै तऽ कमेंटमे जरूर बतायब।